हम नहि जेबै जा के के जाइ छियै ओहो छोड़ि जाइए तऽ जाउ ने अहाँ सब हम नहि जाइ छी हम नहि जेबै हमरा बड़ काम हो अहाँ तऽ खाली ओतबे रहै छी कहै दूर जाउ दूर जाउ हम प्रणाम मलिकाइन। प्रणाम प्रणाम। रुकू ने, अहाँके नहि कहलियै, अहाँके कहै छी बादमे बात करब, ठीक है? लिए हम रखै छी। हाँ, की बात है? मालिक कहाँ है? मालिक से कोन काम है? मलिकाइन नहीं दिखाई दैया। मालिको रहते तो ठीक रहते। कोन काम है से कहू ना अहाँके। नहीं तो मालिक कहाँ से थे? मालिक रहते तो ठीक रहते। कथी ला मालिक ले बजे है बिफेर चलि गेलै। प्रणाम मालिक। प्रणाम प्रणाम। आया कथी ला अयला है? कहलिए ई है ई एते जे खेल बेल भेलै आ ई बात रहिते पहिने भऽ गेल तऽ ओते होइतै आँय? मलकाइन मारली दू मुक्का। हम कहलिए हमरा मलकाइन जे रहते मुंह लगेबे से तऽ हाँ। हाँ एते कऽ के आखिर रहलै ओ कायदे पर हैं हैं? केना नहीं आती मलकाइन? उ तो हमहूँ जनै छी, जेकरा सीधा उंगली से नहीं घी निकली ने तऽ हमरा टेढ़ो करऽ अबै से, बुझली कि नहीं? हाँ मलकाइन, अब अहाँ सब तो धनिक मनिक आदमी छी तऽ हम जेना कहै छलियै ह आइ मानि लेने रहिता तऽ ई दिन तऽ नहि देखे पड़तै, ई दिन दशा तऽ नहि होइतै। हैं ई सब अपने करनी से अपन दशा करबी है, एकरा सबके बुद्धि कहाँ है? रुकू रुकू रुकू, एकरा चाबी दऽ दै छी कि केना करू? दुकान के चाबी हाँ? ले, दऽ के हटाउ। दऽ दियै? हाँ हाँ। कनी छै छै कनिका मनिका बिक्री चलती। अच्छा आब तऽ आब तऽ चाबी तऽ लऽ ले आइ दिन से कभी मुंह तू नहीं लगबा, बुझली? मुंह? हाँ। मुंह झाड़ि देबै मलकाइन, अहाँ से मुंह लगतै ओकरा डर नहीं लगै छै। गरीब छी, गरीब दिका रह। जी मलकाइन जी, बुझली कि नहीं? हाँ हाँ। आ हमर सोना आ छोड़ दियौ ने, जाओ जाओ अहाँ जाओ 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 जाओ, हाँ दुकान खोलू। देखलिए ये कोनो गरीब के कोनो जिंदगी भेलै हैं? ये जेना नचाओ तेना कठपुतली जकाँ नचित रहत। नचित रहिए। आ अपना सबके एहिना एहिना के धनिक होय के है ना, बात बुझै छी ने? अपना सबके तऽ देखै छियै धने धन है। हम तऽ कहै छी इहो लटकाइए लू। हमरा बुझाइ कनि बेसी महगाइए महगे वाला बुझा रहल। हाँ ये बड़ बढ़िया है, प्योर है। हाँ छोड़ू, आ फेर दोसर बेर जो होते ना कोनो एहन बात बुझल जाते ना। अब एक चीज मिल गेलै ना। है तोरा मन में की बात बुझा रे? तोरा एक बेर कहल तो सुनल कि नहीं सुनल साहब? सार घर से उठवा देबो, गोली मार दू सार तोरा, ना तो हमर बात तू ध्यान दे के सुन। कथी भऽ गेलै? ये कथी भऽ गेलै? ये उठू ना, कथी भेल? दीदी कथी भऽ गेलै? ये माइक माइक कथी भऽ गेलै? उठू ना ये ये कथी भऽ गेलै? आया बुझाइ लकवा मारि देले। लकवा बुझाइ मारि देले, हॉस्पिटल ल जीव जल्दी। लकवा मारि देलकै? हां हॉस्पिटल ल जाइ पर। हां हॉस्पिटल ल जाइ छी, उठू ना। है ई जब भी तभी गाँव करने रहे हैं, एको रति अस्थिर नहीं रहे। कभी अब दिन भर किच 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 करत रहतो। आओ पानी पानी देबे हैं, पानी एको रति चैन नहीं रह देतो। दिन भर यहाँ हूँ करते रहतो। हम नहीं रहबो तोरा ला, एहने में रहबो। हम जाइ छियो, हम नहीं रहबे एकरा ला। दिन भर के नहीं रहता, हम नहीं रहबे, हम जाइ छी। हाँ यहाँ मोटरसाइकिल लके हम जाइ छी। हाँ जोरे जाए। My केना छै? नीमन छी। केना यो खाना बनलै? हां भ गेलै। एने आउ ना। भऽ गेलै। कथी कहली? बैठू ने। कहलियै एगो बात सुनलही? नहि। अरे ओहि घर पट्टी के, घर पट्टी के तऽ कहलन जे से 4-5 दिन पहिने लफड़ा मारि देने। केना भऽ गेलै? हाँ बड भारी बात, बड निमन छलैया। आ मतलब ओतबे बात नहीं, कनो बड कष्ट है। घर वाली जे छलैया छोड़ के चलि गेलै। माय गे गे अकेले एहन विपत में छोड़ के घर ला के चलि गेलै। हाँ कान कष्ट खाहू पीला जैसे दिक्कत छै पूरा। जैसे हमरा सब बड़ बिजनेस वाला आदमी के ई सब की मालूम, की मालूम। तो आई एक आदमी बदलैया my हे। आ मलकाइन देखो के छम चिकनी बुझाइ सब चिकनी है, चिकन मुँह ही रहलैया। बुझै छी ने। अरे विपते समय में तो जे से परीक्षा होइ छै की की my बड रहे त कहै छी बड हंसबो नहीं करे, आ बड दुख रहे त कनबो नहीं कनबो न करे। केना मालिक आ मलकाइन अगत्ती जकाँ करै छलै। सुनू ने, छोड़ू हटाउ वो बात सब नहीं करू। हम कर के खा लै छी बुझलियै। अहाँ दुनू गोटा जो अकेला खाना ले, कनो कोई नहीं खियबै छै। चल पानियो कने ल। धन संपत्ति अछैत में उ खाय बेगर मरि रहल है। चल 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 2-4 दिन अपने सब सेवा कर देबी। 4 दिन के जते दिन होते तते दिन कर दे। छठ परमेश्वरी के माइनो देबै। हां लबै छी माय हम तो। हमरा सबके सेवा से, हमरा सबके काम से अगर नीक भऽ जाय, भगवान करे नीक भऽ जाय, छठ परमेश्वरी निमन कर दे। जो तो जो माय तो जो जो हम हाथ गोड़ धो के काट के खा लै छी। सुन लिया बड़ बेहाल। हां चलू ना देखिए केना है। माय देखो ना, उठैयो न उठैयो जाओ बउआ। मालिक मलकान कहाँ है? आय मलकान के नानी करब चाही माय ने एहन समय में। ओकरा भला नहीं होता। ठीक है मालिक, सब ठीक भ जेतै, अपने चिंता नहीं करल जाओ। ए बउआ उठैयो माय उठैयो। हम सब तोरा सेवा करै छियो आ हम कथी के सेवा करबो? छठ परमेश्वरी माय सब ठीक क देतै। एकरा लागी हम छठ परमेश्वरी से मन्नत मंगबै ना। माय खिया दियो, हमरा बुझाइया भूखले राति से। खियाइयो ना देखिए, खिया दियो माय। भूख लागल। खाओ मालिक, खाना पीना के टेंशन अपने नहीं करू। साँझ भोर के हम बनबै, माय अपने के खिया जतै। अस्थिर से खाओ, अस्थिर से। हे छठ परमेश्वरी निमन क दह। My मान दियौ न मालिक के ठीक भऽ जेतै तऽ छठि परमेश्वरी के छठ परमेश्वरी के कहली औरक देबै आ घौरो देबै। हां हां से निमन भऽ जाय चिकन से छठ परमेश्वरी के। हे छठ हम तोरा ला मन्नत क देबो लखा, तू टेंशन नहीं कर। पानी पिया दे। छठ परमेश्वरी क दहो। कनिया हाँ my पबनी भऽ गेलै, आब धो देलियो तऽ सूखि गेलो ना, आब धऽ ला ना घर में। आ ठीक लाउ न सब धऽ लै छी। ला सब धऽ ला बर्तन सब। ला हम दोसर काम करै छी। My अहाँ बैठू अभी तक, कनि अहाँके मन ठीक भेला एनी ओनी अहाँ करै छी, हम सब कऽ लेबै, अहाँ बैठू। अच्छा तऽ ला। हाँ पबनी के पबनी भऽ गेली तऽ निचैन। हाँ निचैन, कते भीड़ पड़लै या पबनी में। My मालिक अबै है। छठि परमेश्वरी बुझाइ सुनि लेलकै। ठीक भऽ गेलै मालिक। भऽ गेलै, भऽ गेलै। काकी, आइ हम नीक भऽ गेलियै से। बौआ आँय? देखो ना। मालिक? नीक भऽ गेलियै। आ आइ जे हम नीक भेलियै है ने, सब काकी के वजह से। आ काकी हमरा लागी भगवान हो। हम नहि छियौ भगवान, छठि परमेश्वरी हो भगवान। काकी, एकटा बात कहू? धन संपत्ति सब कुछ नहीं होइ छै। आदमी के व्यवहारो बहुत बड़का चीज होइ छै। हम अहाँके बहुत दुख देली, बहुत कष्ट देली, लेकिन काकी आइ अहीं के बदौलत हम ठीको भऽ गेली। मालिक, एहन बात नहीं नहीं कहू। बात। सब छठि परमेश्वरी के कृपा है, हुनकर दया। माय तऽ एगो रख देलकै। हाँ। अहाँके ई दोसर जीवन जे मिलल है ने, सब छठि परमेश्वरी माता के कृपा है, बुझलिए? अहाँ चिंता नहीं करू, अहाँ आहू से आरो नीक हैब। हाँ। देखो, सब चीज ठीक रहते। देखो, जेकरा लागी हम ओते लड़ली, जेकरा लागी ओते हम कैली, साई हमरा छोड़ छोड़। आ नहीं कोनो बात है मालिक, अहाँ ठीक भऽ जाउ ने। ठीक भऽ जाए। सब चीज ठीक भऽ जेतै। सब ठीक भऽ जेतै। ओ अतै फेर की? अति तो ओहने के रह देबै घर में। हम अपने आप रहबै घर में, ओकरा नहीं रह देबै। आ ठीके है, सब गोरा आ एक बेरी छठि परमेश्वरी माय के गोर लागू। हुनके कृपा से मालिक एते बड़का दुख से उभरले। माय, हाँ। मालिक के छठि के ठकुआ भुसवा खियाबी प्रसादी। खियाबै की? हाँ हाँ हाँ। हैं? खियाबै की? हाँ। खियाबै की? हैं? जय हे छठि परमेश्वरी, निमन कऽ देल। एहने सब पर कृपा करहो, जते तोहर भक्त हो सब पे एहने सब पर। कृपा करो, सबके दुख हिरला हे छठि परमेश्वरी मैया। नमस्कार दर्शक लोकनि, अपने सबके ई दीपावली आ खास कऽ कऽ ई महान पर्व, हमरा अहाँके मिथिलांचल के महान पर्व छठि के अपने सब गोटा के बहुत बहुत और बहुत बहुत शुभकामना। शुभकामना अछि।